अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड क सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मैथिल समन्वय समिति अपन स्थापना का संयोजक दिवंगत धीरज चंद्र झा के स्मृति में विगत 2017 ईस्वी सौ 10वीं एवं 12वीं कक्षा में नीक अंक प्राप्त केनिहार छात्र छात्रा के समारोह पूर्वक सम्मानित करैत आबि रहल अछि। समिति के संरक्षक डॉक्टर संदीप झा द्वारा लेल गेल निर्णय के फलस्वरूप सम्मान समारोहक प्रतीक्षा मुंबई प्रवासी मिथिलावासी करैत छथि। अपने के जनतब दऽ दी जे कोरोना महामारी के भयावह संक्रमण के समय सेहो समिति ऑनलाइन आयोजन करैत सम्मान समारोह के परंपरा के बढ़बैत रहल। ई उद्गार मैथिल समन्वय समिति के अध्यक्ष राजकुमार झा मैथिल पुनर्जागरण प्रकाश मुंबई समदिया के समक्ष व्यक्त कयलनि। केंद्र सरकार शनि दिन कहलक कि फोर्स्ड लेबर से जुड़ल सेक्शन 301 केर जांच के दौरान भारत पूरा समय अमेरिकी व्यापार प्रतिनिधि के संग लगातार संपर्क बना के रखलक। एकर परिणाम ई अछि कि अंतिम फैसला में भारत के अतिरिक्त टैरिफ के निचला श्रेणी में राखल गेल अछि, जाहि सं भारतीय निर्यात के कतेको प्रमुख क्षेत्र में तुलनात्मक लाभ भेटत। सीजेपी आ सरकारक बीच बातचीत काल्हि सफल रहल। शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान के इस्तीफा के बाद सीजेपी अपन विरोध स्थगित क देलक अछि। जेपी नड्डा के हस्तक्षेप सं सरकार प्रदर्शनकारी के खिलाफ दर्ज सब प्राथमिकी वापस लेबे आ नीट मुद्दा के पीड़ित केर मुआवजा दै पर सहमत भ गेल अछि। सीजेपी परीक्षा के सुधार के संबंध में 5 सूत्री चार्टर सेहो सरकार के सौंपने अछि। पटना सहित बिहार के विभिन्न भाग में नीट पेपर लीक के खिलाफ छात्र विरोध काल्हि जारी छल। पटना में विरोध प्रदर्शन के दौरान पुलिस राजद नेता तेज प्रताप यादव के हिरासत में लेलक। एहि अवसर पर बजैत यादव कहलनि जे हम युवा सबके संग कंधा सं कंधा मिला के ठाढ़ छी। हुनक अधिकार आ हुनक मुद्दा के लेल हम अपन जान दै लेल तैयार छी। उत्तर प्रदेशक ऐतिहासिक आ आध्यात्मिक महत्व वाला सारनाथ के प्राचीन बौद्ध स्थल के यूनेस्को के विश्व धरोहर सूची में शामिल कयल गेल अछि। एहि उपलब्धि पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आ उपराष्ट्रपति एकरा पूरा देश के लेल गौरव के क्षण बतेलनि। मुख्यमंत्री सम्राट चौधरी काल्हि अपन सरकार के सेवा संकल्प आ समर्पण के 100 दिन पूर्ण होए के अवसर पर बीआईटी मेसरा पटना के परिसर में आयोजित कार्यक्रम में शामिल भेलथि। अपन संबोधन में मुख्यमंत्री कहला जे ई सरकार बिहार के जनता के अछि आ ओ जनसेवक छथि। ओ एहि बातक पुष्टि कयलनि जे ओ सब बिहार के लोक के कल्याण आ सपना पूरा करबाक लेल काज करैत रहताह। सहरसा जिला कांग्रेस समिति लोकसभा में विपक्ष के नेता और कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी के नेतृत्व में राष्ट्रव्यापी आंदोलन और छात्र युवा और जनता के लगातार संघर्ष के परिणाम स्वरूप केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान के इस्तीफा पर जश्न मनेलनि आ खुशी व्यक्त कयलनि। आयोजन के अध्यक्षता करैत जिला कांग्रेस अध्यक्ष मुकेश झा कहलनि जे शिक्षा मंत्री के इस्तीफा सरकार के जवाबदेही सुनिश्चित करबाक पहिल डेग अछि। ओ कहलनि जे केंद्र सरकार मंत्री के सुरक्षा के लेल पूरा प्रयास कयलक, जकरा नैतिक जिम्मेदारी लैत इस्तीफा दऽ देबाक चाहैत छल। शनि दिन सहरसा में हजारों छात्र आ युवा विशाल विरोध मार्च निकालि के बिहार बंद के समर्थन में नारा लगा के शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान का इस्तीफा, पेपर लीक के विरोध करे वाला छात्र के खिलाफ पुलिस द्वारा लाठीचार्ज, फायरिंग, गिरफ्तारी आ निर्मम दमन के विरोध में जम के नारेबाजी केलनि। सदर एसडीओ श्रेयांश तिवारी के नेतृत्व में सुरक्षा कर्मी के जिला प्रशासन के तरफ से हर कोना पर तैनात कयल गेल छल। जिला मजिस्ट्रेट आ पुलिस अधीक्षक सेहो एहि इलाका में जाके बंद समर्थक से बातचीत केलथि आ विरोध प्रदर्शन के शांतिपूर्ण बनेबाक आग्रह केलथि। बिहार सरकार द्वारा बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी के नेतृत्व में सेवा संकल्प आ समर्पण के 100 दिन पूरा होए के अवसर पर शनि दिन विकास भवन सभागार में जिला स्तरीय कार्यक्रम के आयोजन कयल गेल। एहि अवसर पर वर्तमान समस्त अधिकारी आ कर्मचारी पटना में आयोजित राज्य स्तरीय कार्यक्रम के लाइव टेलीकास्ट देखलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।